मिथिलामे माछ पान आओर मखानके बहुत महत्व छै। आइ पिकनिक भऽ रहल अछि राणाजीके साथ आओर देखियौ पिकनिकमे माछ बनि रहल अछि, तरा रहल अछि। राणाजी देखियौ माछ ई अथी अछि, देखियौ ई तरा रहल तरल अछि माछ, मुदा माछके रोहुके आ देखियौ तरा रहल छै। देखियौ मसाला सब तैयारी भऽ रहल छै। यौ कन्हैया जी, की भऽ रहल? माछ बड़ा प्यारसँ बनबै छियै। एकदम अपन मिथिलाके माछ जे छै ने सबसँ प्रेमी छै। आर पिकनिक कऽ रहल छी अपने सब आपसमे, एकदम प्रेमसँ बनतै आ मिथिलाके स्वाद वाला माछ। आ मिक्सीमे मसाला सब पीसै छियै यौ? आब तऽ अपना सबके समय नहि छै जे सिलौट लोढ़ी चलतै आ नहि भेटै छै तऽ मिक्सीएमे पिसाइ छै आब। राणा भाई जय मिथिला। पिकनिक के तैयारी करे करबा एकटा हेबाक चाही हर महीनामे, आ मिथिलाके एकटा प्राचीन जे छै दोहराबऽके चाही हर जगहसँ। 4 महीना प्राचीन दोहराबैत रहथि आ सब महीना। आयो तऽ ई बाल्टीनमे ई प्याज प्याज के पेस्ट छै। की नाम छै बुआ? हमर नाम पवन कुमार राम भऽ गेल। पवन कुमार जी देखियौ प्याजक पेस्ट बना रहल छथि। लहसुन पेस्ट के तैयारी भऽ रहल छै। लहसुन पेस्ट, सरसों पेस्ट। हाँ, और सरसों कऽ कऽ। हाँ। तऽ प्रोग्राम की छै? माछ और की? भात, पापड़, सलाद। माछ भात पापड़, माछ भात और पापड़ सलाद, ओहि पर से ऊपर से की यौ? की यौ ओहि पर से की यौ? देखियौ मिथिलामे राणा भाई आइ हो बड़का कार्यक्रम करै छियै। ऊपरसँ चलतै, कनि देखाबियौ ने छै, अपना हाथसँ की सब छै। हम की देखबै हिनका? अहीं ने मिथिलावासी। देखियौ आयो ई माछ कोन माछ छलै राणा महादेव? रेहू, रेहू, रेहू। रहु। हाँ, यह मूड़ी अछि, देखियौ ने रेहू के। कहियौ सबटा रेहुओ के मूड़ी अछि। भेल मूड़ी। रेहू के मूड़ी। कुच्ची मूड़ी। आ देखियौ कर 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 कड़ाही। तमाम मिथिलावासी जतऽ जे है देखैत है मोन जरूर होइत हैत। बहुत आदमी जे नहि खाइत हैत हुनको भला, जे खाइ छथि मिथिलामे माछके, माछ पान आओर मखानके बहुत पैघ महत्व छै। आ देखियौ कते सुन्दरसँ सब मिल जुलि कऽ बना रहल छी। आँय यौ, कते आदमीके पिकनिक अछि यौ राणाजी? 25 से 30 आदमी। 30 आदमी। 30 आदमी। ई हमरा बुझाय 30-40 किलो माछ अछि की यौ? देखियौ तर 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 तरा गेल। देखियौ देखियौ मिथिलावासी माछ पान मखान। कन्हैया जी छथि, मेहनत कऽ रहल छथि राणाजीके सपोर्टमे। आ देखियौ गाँव घरमे बनबैत हैब तऽ कम संख्यामे। आ देखियौ देखियौ एक बेरमे बुझाय 2 किलो 3 किलो देलखिन। हो रहल अछि। एहिके साथ जय मिथिला। जय मिथिला।